रसीली। हाँ काका। तोर मतार कतऽ गेल हौ? ओने वहाँ गेल है। कथी लेबा हमरा कह ना। मतार के बोला ना, धिया पुता से कथी लिए हम? कहा ना कथी लेबा। बोला ना अपना मतार के, भाई कोई चीज नहीं बुझै छी बात। तू बैठा हल्ला करै छी। हाँ, हल्ला कर। माय माय गाय कथी भेल? यनी आना बजबी हौ। के ए, यहाँ छियै? हाँ ये। हाँ। अहाँ के एको रत्ती दिमाग नहीं है। हाँ दिमाग नहीं है, जो बुआ जो। बेटी के दारू दालि दोकान कऽ पर देली बैठा ना। दै छियै। छौ ओकरा छलियै आब 10 गरुआ छी तऽ कथी कहै छी भैया, अहाँके हवे जे बैठा देबै, धिया पुताके बैठा देलियै, भनसा चढ़ौने छलियै। बुझलियै भैया बौर गेलै तऽ कम से कम अहाँ बैठू ने, अहाँ बैठबै तऽ दोकानो बढ़िआँ चलतै। लबड़ा कहीं के बात अहाँके लेकिन नहि सोहाइए हमरा। कथी लेब कहू ना? हाँ भाई, कथी दारू पीते सब दिना, अहाँके देखते मात्र हमरा नशा लागि जाइ। लबड़ा कहीं के बात जे मजाको मजाक घरे जर जवान बेटी भेल हमर, कनिका इहो लिहाज तऽ करू जे बेटी भऽ गेलै, अपने मजाक करबै। तऽ भौजी छियै तऽ भौजी से मजाक करनाइ केना छोड़ि देबै? ठीक है ठीक है, हाथ सम्हरि कऽ की लेब से बाज। दऽ दियौ एक पैक, एते कहै छी तऽ। बुझै छी अहाँके पाइ। अहाँ जे बात कहू भौजी। हाँ। अहाँ बूढ़ोमे चौंख लागै छियै। हाँ ये हम तऽ नैनेटा से चुआक लगै छी आ यहाँ तऽ अखनो बड़ स्वीट लगै छी। हाँ तहीमे। हाँ तऽ कथी भैया जे छोड़ि के अहाँके चलि गेल बड़ पछतेवा। ये छोड़ू नसीब कपार बौआ, ई अहाँके भैया चलि गेलै तऽ हम भूखले गाँवमे बास तऽ नहि केलियै, भागि तऽ नहि गेलियै कतौ, एकोटा बेटी पर तऽ आस लगा कऽ तऽ छी। आब कहुना तऽ बास अपन आइ गे माय। हाँ। कथी सब बुढ़वा बजत रही, हमरा नहीं नीक लगी हब। गे, का होतै ओहिना मजाक करे तो ध्यान कैला दै छी? तो एहन वाला बात सब बजतू। अच्छा छोड़ दे, कोनो बात नहीं। देवर भौजाई में पहिले जे मजाक होइ छलै से तखनी हेबे ने करी। जल्दी जल्दी पी। है दारू तऽ बाधो में पी दे। सुनू ना, भेटू ना हमरा, हमरा से बात। कैला ये पोखरी बच्चा है घर में, एहन एहन बात हम मजाक कैला करै छी? बातो करै छी तऽ अहाँके बेटी बीच में हमरा डिस्टर्ब कऽ देही। कोनो बात नहीं, पीबो धेली आ तऽ बर्बाद नहीं करू। ढौआ लागल है आ अहीं के लगैया ढौआ। तऽ भाई कते अहाँ फरकै छियै, अहाँके लागि तऽ हम दिन राति पाछा पड़ल छी, पागल भऽ गेल छी। बुझलियै ने? अहिना पगलायल रह। हमरा इम्पोर्टेंट बात करैके ताहि दुआरे कहै छी। अच्छा ठीक है, अखनी हमरा फुर्सत नहीं है। हाँ। हम अखनी दोकान पर छी, साँझ समय में घास ले जेबै तऽ चल भेंट कऽ लेब। बहुत अच्छा ठीक है। बाप रे बा, कोन एहन इम्पोर्टेंट बात रखने है कि जान गेलियै। फूलो फूलो कतऽ मरि गेली? दूरे तरी कहलियै हमरा खाइ लए दी तऽ अपने खाइ पहिले। तो खैबे नहीं, कते लेट भ गेल, दू जान के छी, चटे चटे भूख लागि जाय है। हाँ एकटा बहाना मिल गेल हवा ना, आय मौका मिल गेल हवा, घर वाला खैनी ना पहिले अपने घुस घुस खाइ लगले। तो पेट दुखाय लगे है तो दुआरे डॉक्टर कहने भोरे खाइ ला। अनिशा के कहू ना, अनिशा काटि देते। हाँ खाली ओकरे कहै छै। अनिशा गे अनिशा, ए कतऽ गेलै? कथी भेल? सुनि दियौ फिर भऽ गेल छै खाइ ला। कते जोर से बजै छौ हौ? रस रस बजियौ मुँह लगे हजरे एक थप्पड़ देबो ना देखो। पत्ता लाल कर देबो सुन हम। बेसी नहीं डांट, नहीं तो हम बाबू के हल्ला कह देबो। कथी कहलते बाबू? आय हल्ला कर ना। बाबू हौ। हां ले। हौ बाबू। आरो हल्ला कर ना। कतऽ चलि गेलै बाबू? ए, जखन तखन कैला अहाँ खाली गरमायल रहै छी यार? हे कथी भेलै? फुट पकड़ लड़का दो। ए बाप रे, केना हमरा करै छी घर में? देखो ना बाबू हौ, एहन जी जानी भौजी के तोर पर से डांट है क्या? तऽ काम धाम कोनो नहि घर पुराय हौ। कथी करू कहो ना, कथी करू, कोन काम करू? सबके देखै छियै धिया पुता घर बाहर काम करे, तू खाली घर में मौगी जकाँ कथी करैत रहै छी रे? बड़ा कामो लागक चाही ना, हैं भारी भऽ गेल छी हम। काम करे के मोन हेबे न तऽ कथी बहाना बनबै हौ छी? बाबू, खाली घर में सबके रहते डांट घूर पेटित रहे। है, हरदम पिताइत रहे, हरदम खाली कुछो करै छी तऽ ओहि पर डाँटि दे पीट दे जखन तखन। हो बुढ़वा के अबिते मात्र मुँह चला लगला, ले तू ही सब खो हम नहीं खेबे। अरे जो ना कतऽ खेबे? सुनू ने ये। रो ने जाय। ये हे भगवान, पहिले कहाँ एना पिताइ छलै? पहिले पहिले कते नीक छलै, आब कैला एना करै है कि जान गेलै। हाँ बाबू, लोग के बच्चा होई त दिन पर दिन स्थिर हो ई त पिताइले जाई यार। अब क्या ने गेलै केहन कपूत हमरा कपार में सटि गेलै। पता चलते हमरा पहिले एहन रहते ने तऽ जहरे खिया के मारि दैती छोट में। अब छोड़ दियौ, अहाँ टेंशन नहि लू, बाबू के खाना काटि दियौ। जो खाना ला खाना खाइ, लगा दी। हम हाथ धो के आबै छी। ये हाँ कलकतिया वाली के घर वाला बोर गेलै य। ये हाँ कलकतिया वाली के घर वाला बोर गेलै य। तऽ कते नीक अपने दारू दोकान खोलि लेने है कमा के खाइ है नहि नहीं लेकिन ओकरा दारू दोकान नहीं खोलऽ के चाही घर में एगो जवान बेटी है दोसर चीज अपन दोसर काम करती नहीं कैला ये दारू दोकान खोलि लेलकै तऽ की भऽ गेलै देखियौ ओकरा एगो महिला भऽ के अपना दम पर अपना हिम्मत पर कमा के खाइ है घर बैस के कि दोसरो दोसरो काम करती नहीं दारू दोकान खोलऽ के कोन जरूरी छलै आँ ये तऽ ओ कोनो गलत काम ही के से नहि खोलतै बुझली उ गलत काम नहीं है महज 10 रंग के लोग अभी 10 रंग के नजर पड़ी केकर नजर केहन हुई से के जानी है आँ ये कोन दोकान पर लड़की नहीं रही बैठा का गहिंकी सब नहीं अयतै यही तो दोसर दोकान के दोसर बात है महज दारू दोकान के नहीं तेसरे बात है दुनिया के दिमाग में कोन कीड़ा रहे है बस हमरा नहीं पता बाप रे कलकतिया वाली दिया कोई नहीं निमन कोई 10 कोई ले बैठे छी तऽ 10 रंग के बात बजी ये रसीली ये सुनू तऽ यहाँ के बाबू बोर गेल छल गे मिलल मामा सब गेल रहे ताक नहीं मिललै आब कई साल भऽ गेल तब मिलतै ए हाँ से तऽ है आइयो अहाँ सबके यादे हब हम सब तऽ बिसैरो गेल छी आब के माय गे केहन बात बजै बाप जाइ केना बिसरि जेतै देखलियै सब दारू दोकान के प्रभाव है 10 रंग के मर्दावा छौरा जाई 10 रंग के बात सुनी तऽ केना बाप के याद एतै आरो तोरी बे अबे कलकतिया वाली आइ हम अपन दिल के पूरा अरमान खोल के कहि देबै जे जे बात है से पूरा कहि देबै ओकरा तऽ आइ केनाहितो के केनाहितो के पटा के तऽ छोड़बे करबै अकेले की करबै? कम से कम तऽ जोड़ियो रहतै तब ने जिंदगी कटे में सफल रहतै कथी है कथी भेल कहू आबि गेलियै हाँ आबि गेल। बैठू ने तो जो काम काज छोड़ि कऽ एली आ कथी कहै छी से कहब तब ने बुझबै नहि खाली कामे पर ध्यान दैया ये हमरा कनि मनि ध्यान दियौ ने ध्यान बात करै छी अहाँके दारू दोकान पर हम कते दिन से जाइ छी कते दिन से हम पीछा करै छी अहाँके अहाँ एक प्रति भावे नहि दै छियै हमरा आ छोड़ू हमरा बाप रे बाप ओहन बात नहि बाजू देखलू हम बड़ी इज्जत से हम अपना गाँवमे छी आ यहाँ देउर भऽ कऽ हमरा अहाँ एना कहै छी लाज वाला बात तऽ कथीके लाज लगतै देखियौ अहूँके घरवला बौर गेल यऽ हमरो घरवाली मरि गेल तऽ दुनूके प्रेम करू कैला प्रेमे दुनियामे है नीक से रहू ने जवान बेटी है हमर एको रत्ती सोचै छियै अखनी हम कुछो अहाँ संगे जे कुछो भऽ जेतै तऽ हमर बेटीके कतऽ बियाह होत देखू अहाँके बेटी है तऽ हम बुझू हमरो बेटी है अहाँके बेटीमे जे कुछ शादी विवाहमे खर्चा लगतै ने ओकर लिए हम तैयार छी अहाँ चिंता नहि करू हम छियै ने हाँ, मारू मारू जते मन तते मारू हँ तऽ ओना नहि हमरा लग चल अहाँ हमरा से नहि प्यार करबै तऽ हम चारि गाछ मे गाछ मे वीडियो पर जाल दऽ देबै कथी करै छी अहाँ कोन मनुख छी अहाँ बेटा पुतोह घरमे हवे आ तब अहाँ बियाहके झंझट करै छी अहाँ तऽ गोर लगै छी प्लीज अहाँ हमरा से शादी करू अहूँके घर बसि जायत आ हमरो जीवन सुधरि जेतै देखू अपना दुनू के एक भऽ जाओ अगर जे एक नहि हेबै ने तऽ सातो के हम गाछ पर कूद के अपन जाल दऽ देबै अगर कैला एना अहाँ बजै छियै अखने जे अपना दुनूके बतियाइत कोइ देखतै तऽ हमरा इज्जत की रहि जायत गाँवमे सब हमरा बेइज्जती करत ओहि चौरी में के देखतै केकरा पता चलतै आँय हमर पीछा छोड़ि बुझलियै हम अहाँके गोर लगै छी अहाँ अपना दुनूके प्यार करू प्यार दालि भात के कर है हगना अहाँ बात नहि बुझै छियै कैला मजबूर करै छियै हमरा अहाँ जे हमरा से प्यार नहि करबै तऽ हम जहर माहुर खा के मरि जेबै हे भगवान हम की करू ना किछु नहि पूरा ई अकेले औरत भऽ के पूरा गाँव के अपना बच्चा के पोसै छी पालै छी कोइ तऽ एकटा सहारा करऽ वाला तऽ भेल की करू दुनिया समाज के दुनिया समाज अहिना कहतै बात बुझू हमर। यार एगो शब्द पर हमरा से कह गाँव समाज में केकरो नहि पता चलऽ चाही नहि तऽ बदनामी के घर भऽ जाय बुझलियै ठीक है केकरो नहि पता चलतै अपना दुबई के मात्रे मालूम रहतै बहुत ठीक है चल चल जे जे कहतै से जे